जितिया पाबनिके हार्दिक शुभकामना दै छी। हम जितिया व्रत कथा कहि रहल छी, सुनू। चौरचन पाबनि रहै। पाबनि रहै तऽ वर्षा बहुत बरसैत रहै। लोकके गहूँम कूटऽ पीसऽके रहनि तऽ कहाँ सुखेथिन, कहाँ की करथिन, ताहिके जगह नहि रहै। गाममे एगो मतवासिनी रहथिन तऽ हुनका सब हँसिए मजाक केलकनि। ओहिना कहलकनि कि जे हे मतवासिनी, तऽ की तऽ अहाँ भगवानके घरवाली बनि जइयौ, तब रौदा उगि जेतै तऽ हमसभ चौरचन पाबनिके गहूँम कूटब पीसब। तऽ कहलखिन कि मतवासिनी जे रहथिन से कहलखिन कि यदि हमरा भगवानके घरवाली बनलासँ रौद उगि जेतै तऽ ठीक छै, हम भगवानके घरवाली बनि जेबै। तऽ जखने भगवानके कहलखिन, हे भगवान, से रौदा उगा दियौ, हम अहाँके घरवाली बनब, तऽ ओहि दिन की भेलै कि हुनका मतवासिनीके घरके चारू तरफ रौदा उगि गेलै आओर बाँकी ठमन पानि वर्षा होइते रहै। ओहिठमन जा कऽ लोक गहूँम कुटलथि पिसलथि आ चौरचन केलखिन। तऽ बहुत दिन बीत गेलै तऽ लोको सब कहलकनि आ मतवासिनियो कहलखिन जे हम तऽ भगवानके ठकि देलियै, कहि देलियै जे अहाँके घरवाली बनब, लेकिन भगवानके तऽ हम घरवाली बनबे नहि केलियै। से नहि, भगवानके एक दिन निमन्त्रण दऽ कऽ खानापर हम बजेबै। ओ की केलखिन, भगवानके निमन्त्रण देलखिन आ खानापर भगवानके अपना घरमे बजेलखिन। बजेलखिन तऽ घर अङ्गना खूब बढ़िआँसँ नीप पोति कऽ रखलखिन, बर बिछाना बिछा देलखिन आ 56 भोग खाना, तरुआ तीमन जे भात दालि होइ छै से सब चीज बना सोना कऽ ठाँ पीढ़ी कऽ कऽ थारी परसि देलखिन, पानि धऽ देलखिन। आ ओहिठमनसँ से हुनका डर भेलनि कि डर जहन भेलनि तऽ ओ की केलखिन, परसि कऽ आ दोसर अङ्गना चलि गेलखिन। चलि गेलखिन तऽ भगवान एलखिन रातिमे खाना खाय लए। खाना खाय लए जखन एलखिन भगवान तऽ चारू तरफ मतवासिनीके खोजलखिन तऽ मतवासिनी तऽ कतहु छलखिन नहि। हुनका डर भेलनि, ओहि दुआरे ओ अङ्गनासँ निकलि गेलखिन। ओ भगवान जे केलखिन जे खाना जे राखल रहै ताहिमे सँ आधा खेलखिन, आधा छोड़ि देलखिन। बिछान कयल रहै, ओहिपर सुतलखिन आ भोरमे उठलखिन तऽ की केलखिन, चौनापर से एगो गेनहारीके साग रहै, ओहिठमन हाथो धेलखिन, कुर्रो कयने रहथिन आ ओहिठमन से ओ पेशाब कऽ देलखिन। कऽ कऽ जहन मतवासिनीके नहि देखलखिन तऽ ओहि अङ्गनासँ भगवान चलि गेलखिन। मतवासिनी जखन भिनसर भेलै तऽ कहलखिन से हमरा आब जाइ छी घर, देखबै भगवान एलखिन कि नहि। जखन ओ घर एलखिन हँ तऽ देखलखिन हँ कि जे नहि, खान भगवान तऽ आयल छलखिन हँ, आधा खाना खेने छलखिन, आधा ओहीमे छोड़ि देलखिन। जखने ओ आङनमे टपलखिन, मतवासिनी आङनमे एलखिन तऽ देखलखिन कि अचौना पर एगो गेनहारीके साग खूब लहलह हरियर कंचन भेल छै। मतवासिनी की केलथि, ओहि सागके से तोड़ि लेलथि आ धोबो नहि केलखिन आ ओहि सागके रान्हि लेलथि। रान्हि कऽ जे भगवान जे छोड़ने रहथिन खाना, ताहि खानाके से ओ मतवासिनी खेलखिन। खेलखिन तऽ हुनका पेटमे बच्चा भऽ गेलनि। 1 महीना 2 महीना कऽ कऽ 9 महीना बितलनि तऽ हुनका लड़का जन्म लेलकनि। मतवासिनीके लड़का जहन जन्म लेलकनि तऽ ओ किछु दिन तऽ अपन घरेमे लड़का रहै। जखन खेलऽ कूदऽवला बच्चा भेलै तऽ बाहर आओर सब जे बच्चा रहै ताहि बच्चा साथे से ओ खेलऽ लए जाथिन। खेलऽ लए जाथिन तऽ बच्चा सब हुनका मजाक करै जे हमरा तऽ बाबा अइ तऽ हम बाबा कहै छी, हम अपन बाबू कहै छी, लेकिन तोरा तऽ नहि छौ, तोरा के छौ तोहर बाबू, से हमरा बतो। तऽ कहलखिन कि से ठीक छै, से हम अपन मायसँ पूछि कऽ अहाँ सबके कहब। अपन दोस्त महीमके कहलखिन ओ बालक। फेर अङ्गना एलखिन। एक दिन 2 दिन अहिना भेलै। फेर मायसँ पुछलखिन। माय कहलखिन, हम बता देब, नहि समय आयत तऽ हम बता देब। कहलखिन, बच्चा जिद ठानि लेलखिन कि नहि, आइ तोरा कहैके छौ से हम जखन खेलऽ जाइ छी तऽ हमरा से सब कोइ कहै छै कि मारो गोली बाबाके दुहाइ, तऽ हमहूँ कहै छी तऽ हमरा ओ सब कहैए दोस्त सब जे तोरा तऽ बबे नहि छौ, तऽ तू ई बात किया कहै छी, से हमरा बताउ अहाँ, हमर बाबा के? ओ कहलखिन कि जे ठीक छै, जखन अहाँ नहि मानै छी तऽ हम अहाँके बतबै छी। आइ रातिमे 12 बजे रातिमे से अहाँ बीच चौराहापर चलि जायब। चौराहापर चलि जायब तऽ ओहिठमन अहाँ ठाढ़ रहबै। जखन ओम्हरसँ रथ एतै तऽ अगिला रथ छोड़ि देबै, पछिला रथ छोड़ि देबै आ बिचला जे रथ रहतै ओहि रथके अहाँ पकड़ि कऽ ठाढ़ भऽ जेबै आ हुनकेसँ पुछबै जे हमर बाबा के अइ। ओहिना बच्चा केलखिन। चौराहापर चलि गेलखिन। 12 बजे रातिमे देखलखिन कि रथ एलै तऽ अगिला रथके छोड़ि देलखिन, पछिलाके छोड़ि देलखिन आ बिचला रथके घेर कऽ से हुनकासँ पुछलखिन कि हमर बाबा के अइ, हमरा बताउ। भगवान हँसि कऽ कहलखिन कि अहाँके बाबा हमही छी, तऽ हम अहाँ हमर अहाँ बाबा छी तऽ हमरा फेर किछु नाम धराउ। तऽ ओ कहलखिन कि ठीक छै, से तोहर नाम रहतौ जितवाहन। आसिन मास अष्टमीके दिन जे तोहर व्रत करतौ तकरा बाल बच्चाके तू रक्षा करियही, जङ्गलमे मङ्गल करियही, बीमारी सिमारी गाढ़ विपत्ति घा गाड़ी घोड़ा कतहु कोनो तरहके जे ओकरा कष्ट हेतै ताहिके तू दूर करियही। आ तोहर नाम भेलौ जितवाहन। तऽ आसिन मास अष्टमीके दिन तोरा लोक व्रत करतौ, एक दिन पहिले नहाय खाय हेतै आ पूरा अष्टमी सहतै आ तहन नवमीमे पारण करतै, तकर तू रक्षा करियही। फेर ओतऽसँ ओ एलखिन तऽ अपन मायके कहलखिन जे हमरा एना एना भगवान कहलथि यऽ। तऽ ओ हुनकर माय सबके कहलखिन कि हमर बच्चाके नाम भेल जितवाहन, जे आदमी आसिन महीना अष्टमीके दिन जितियाके व्रत करतै तकरा से रक्षा करथिन जितवाहन। इएह भगवान हिनकर से नाम धरा देलकनि हँ। तऽ इएह जितवाहनके कथा अइ। आओर जितवाहनके इएह कथा अइ। तेँ लऽ कऽ लोक आसिन मास अष्टमीके दिन जितिया सहैए आ नवमीके पारण करैए।